पाँच होइ छै टेन गे, आ बिना तेल के जले बोला लटेन गे, आ बिना तेल के जले कान पकड़ के उठाए देबो रे। अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली, अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली, देखो खुशियों का त्योहार आया है। ओ लगे सजना मेरा, अरे अरे अरे। लगे सजना मेरा आज पगलाया है, लगे सजना मेरा आहा, आज पगलाया। इधर तू सब पगला आ इधर तोर बेटा पगलाल हौ। आले आलू बम बिल पताका हमला छुल छुल किन दिहा हो, आले आलू बम बिल पताका हमला छुल छुल किन दिहा हो। आ जल्दी जल्दी चला बाबू ऐ बल के दिवाली नानी गाँव में मने इहो, आले जल्दी जल्दी चला बाबू ऐ बल के दिवाली नानी गाँव में मने बई ओ। हाँ सारा जल्दी चला। तोरा फुराय दै हो ना, कन्हा पर बैसल छै आ चल रहल छै, तोरा फुराय दै हो। ए बाबू हो, कहलिए की एहि बेर हमरा बहुते चला फटाका कीन दिअ ताकि दिवालियो दिन फोलबै आ छठो घाट पर फोलबै। रे फटाका खरीद देबो लेकिन होशियारी से फोड़ दीही, केकरो घर में आगि नहीं लगे की है? ए हम तऽ हाथे में बम फोड़ि लै छियै तऽ। देखी, देखी। देखी, बम फोड़ ले, बम हाथ नहीं में देबो, उड़ा ली, बीड़ी हाथ के फटाका बता खरीद खाते। देबो। नहीं। कहलो ये हमरा भाई लगे छलै अपना कन्हा पर लिया तऽ। कन्हा पर नहीं लेबै, हम गोदी में लेबै, पकड़ियो। पकड़ू। हमे आगे। पकड़ू। की हो बेटा? ए तू हमरा खाली किया? अरे बेटा। अरे हम तऽ नाना के हम पैसा मांग के अब बहुते छाला फटक्का लेबै आ नाना के धोतिये में लगा देबै। हे बाप रे, नाना के धोती में लगा देबै तऽ नाना झरकि जैतौ। तऽ खतराई नहीं करी है बुझली, नानी गाँव जाइ छी तऽ आराम से रही है। आ केकरो परेशान नहीं करियही। हाँ। यहाँ की दिवाली में लोग जुगताइए के फटक्का फोड़ै छै नहीं हो? हाँ, गाँव में जब खुरलुच्ची करै छी तऽ चलतौ, लेकिन दोसर आन गाँव जाइ छियै ना, हाँ, कोनो आन गाँव तरह में के बात भऽ जेतौ, उन्हें पर कर देतौ ना नाना नानी के, ताहि दुआरे के। हाँ, ठीक छै। चल चल ए जल्दी। बलिया जकाँ एहि बेर तलुआ सब खेबै हम तऽ खूबे, आ मामी के एगो चुम्मा लऽ लेबै हम गाल में। केहन छौड़ा है। हाँ, जाइते एक मारे। नंबर के छोरा बदमाश से बोंग पाज है। आही नहीं छै, जेहने बाप तेहने बेटा। बुझियो। बाबू, हाँ, तू जे मामी के एक दिना कहि देने छलक I love you कहि देने छलक ना? तैं ने कहै छी कि धिया पुता के और सामने बात हँसी सब मजाक पढ़ते नहि करल लिखते से करू। पढ़ाई लिखाई वाला बात नहीं याद रहे, लेकिन ई सब बात एकरा पूरा याद तऽ रहे। बच्चा के सामने में करबै तऽ बच्चा के याद रहबे करतै, बच्चा के दिमाग तेज होइ है। अब कते दूले हो, जल्दी चला ना। बस आबि बच्चे गेलै। चलू तोला ना। कहै छलियै टेम्पू रिजर्व कर ला, चेने रिजर्व केला। देखली ने टेम्पू वाला ओते उतार देलकै आधे रास्ता में, तोरा ओते कन्हा पर दूर उठा से के लेलियै। बाबू लेलकौ, आब हम गोदी लेले छियौ। बढ़िया जकाँ सेकू, बढ़िया जकाँ सेकू। इनका माना करैत रहे छै दिवाली के दिन है, हैं। ई अपना फटाका उटाका फोड़ैत होतै, नहीं जाथिन इन्नी उन्नी बैठल रहथिन घरे, नहीं हम जेबे करै छी दूरा पर। आब हम कथी करिए कि दू बेगर दुख के दुख भे गेलै। नहीं धिया पुता के बाप के गांव लिखायल है, आय हम गांव में घूमू नहीं, चौक पर चाय पिए नहीं जाओ, आ से बेटवा नहीं के धिया पुता सब निवझनिया के बेटा बेटी सब फटाका तेना नहीं फोड़लकै जे धरफड़ा के भगलियै, आ भगलियै से भैंसी पर खसि गेलहुँ, आ भैंसी तेहन लथारि मारलक कि हमरा चुत्तर के बुझाइ है हड्डी करे कऽ देने है, लखबा धऽ लेत ओकरा बाप के, आय जे फटाका जहाँ तहाँ छोड़ने घुरै है, आय दिवाली तक मतलब कथी बथाना लग जाके छोड़त फटाका। अरे अभी के धिया पुता सब बदमाश हो गेलै, अब केकरो सुनै है? आँय? फटाका के आवाज सुन के भैंसी भरै गेलै बुझलियै, आ ओकरे पर हम खसली आ से लथारि मारलक से हमरा अथी भऽ पबनी गेल। तिहार के दिन है, केना की होतै से आह। नहि जानी। आबि गेलियै नानी गाँव, आबि गेलियै ना, आब ना किया गोले हो। हाँ, लिख। नाना चाहे ए नाना गोला बनले नाना, ए, ए, गोला बनले नाना, ए, ए, नाना टिक टिक जा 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 गोला टिक टिक गोला। जाय बाप रे, नाना के चोट लागल है बड़ी, कैसे के दैया के चोट लागल है बाबू। चोट लगलै केना? गेल छलै दूरा परी आ छला सब फटाका फोड़ै छलै, भगलखिन सब भैंसी में चोट लागि गेलै, गिरलै। ओ हाँ नाना, ओ नाना, आइया भौजी, आ, ना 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 कुर्सी दिया ना पाहुन के। हे, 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 हे। की भेला की भेला की भेला? रे वएह चुतर पर चोट लागल है। अरे नाना के किया परेशान करै छी कतऽ ना लाल ई सुतर पर, ई सुतर पर। धोती कोला नहीं छी लखन में। अरे तू किया खोले छी धोती? देखबै ने कते दागी लागल हाथ दीदी ला बैठू तेरा ना कोन मतलब हौ? अरे बैसै छियै। बेटवा दही के खा सब। ना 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 ओ बाबू के आदत है आइ। कि फटक्का जे फुटत ना त बाबू दौड़त अनरायल नहीं तै दुआरे देखी केना भऽ गेलै भैंसी में। लेमहान हाँ बाबूजी। आप सब ठीक है ना? हाँ समाचार सब ठीक है बाबूजी। आइ। सोचले कि आई बेर दिवाली छठ जे है नहीं है पर मनेबै ससुरारे हाँ में। भने नीक, चलि बड़ एलियै, नीक। पानि पी लिअ। भने चलि एलहुँ, भने चलि एलहुँ। आ लिअ। दाइ मामी दाइ ये गे, हाँ ठीक छै ना? बड़ चिकन बड़ नीक। ए गै दैया के दैया। ए हम उतारू में मामी के। ए बेटा ई उठबे। हाँ उतारू एगो चुमा। देखी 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 रे छोरा। एगो चुमा दिया ना। एगो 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 बाबा अहाँ एगो शरारती एगो छियै। एगो चुमा। नहीं नहीं हम चुमा नहीं देखै छी दीदी केना करैया। मामी हमरा मामी एना। ओ त मामी के एगो चुमा मांगे चलिए। नहीं नहीं नहीं। नहीं बाबू हम नहीं लेबै। ना नहीं है नानी गाँव में आयल छी, ज्यादा शरारती नहीं कर बुझली। अच्छा। आराम से रह। एने रे एने एना त। आ, बाबू हो, आब तू जबै जा अंगना में हम कनी घूमने आबै छिया। घूमने आबै छी? हाँ। अरे अखने एली हन, अखने तू कतऽ चल जेबही? तो जाइ छियै ने मंतुआ बिलतुआ आयल छै मिलै ले हम मंतुओ मंटुआ छी। बिलटुआ से नहीं मिले जाय के है, घरे रहे के हमरा है। पता चलै नानी आ जेतै त बदमाशी करबे टा करतै। आबै छै आबै छै बाबू तू अरे चबैते पबनी त्योहार के दिन चबैते है, नहीं। कतऽ चल फटक्का फोड़िए देबै। नहीं हम नहीं चबैते। पाहुन हाँ बाबूजी। भने चलि एलहुँ पबनी तिहार में, बुझलहुँ? अहाँ बढ़िया जकाँ धूमधाम से पबनी दिवाली मनायब, बुझलहुँ? हाँ हमरा दीदी तऽ अहूँ शौखे चलि नहि एली पूरा तब होत। नीक लगतै। आब शौखे दुनू नहि पूरा ननद हो होत। जाय जा घाट पर की कहै साँझ छी? में अच्छा से अरे हम तऽ पूरा तैयारी कऽ के अयलहुँ हैं। सोचलियै दिवाली में भी यही रहबै, चोट छठि में लागल भी तऽ आराम यही करथिन। रहबै। हाँ नीक हाँ, हेतै जाइ तब छी तऽ आरो आराम हमरा मोन लगतै। आराम कऽ जाइ छी। पाहुन कहाँ जाइ छी रहथुन। बाबू? कल एकरा राखू। जाइ छी आराम करे दाइ। किया मिठाई उठा ले कलिए, कोन जरूरत छलै? ओन तऽ चलि एती तब ठीके कनिया। रहतै। ये भौजी कहली हाँ की बाबूजी। लेमहान के पानि तानि दियौ। पानि तऽ देलियै, खाना आ खिया दै खाना छियै। पीना खियाउ। कहली की भौजी हाँ जाइ छी हमसब घर में, चलू उठू। अंदरे लऽ के आबू खाना, बुझलियै? आउ लगाबू खाना अंदरे भीतरे में। गिदाई गिदाई अभी अयलखिन हँ पाहुन आ दीदी अभियो घर में घुसि गेलखिन, घर में खाना खेतै? ले जाइ छियै घरे में निकालि। सतनाम श्यामो सतनाम श्यामो। हमर बाबू कहलकै छलै दाइ के ललटेन साफ कऽ कऽ आ बथानी पर दऽ जाइ है, आ से हमरा लेट लागि गेलै, तनी तैयारियो होय लगलियै से में लेट लगलै। आ लऽ के जाइ छियै बाबू लग, नहि ने होय कहीं हमरा बात कहै लग टाइम लागि गेलै बहुते। आ हमरा तऽ डरो लगा, बाबू एतन झनकटा छै ने तऽ कहतै कि एतेक देर तू कहाँ लगा देलही। ताहि गे दुआरे चुनमुनिया। हाँ? गे कतऽ जाइ छी गे लालटेम लऽ के? अले चली बहिनी दूरा पर छै बाप लगन बथानी पर। ओ हो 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 दीपावली गे छै। गे तोले दुआले तऽ हम नानी गाँव एलियै हन। हमरा दुआरे? हाँ अले दीपावली तऽ एगो बहाना चले, लेकिन तोले छै मिले खातिर हम एलियै हन। आ लालटेम लऽ के कहाँ जा रहल छै गे? कनी तऽ बथानी पर बाबू के दै लए छै, दीपावली के टाइम है ना, नहीं बुझै छी? आ गे जहाँ जाइबे पलहन पैबे गे चली तोला पेन देबौ गे, पलहै ला टेन देबौ गे, हमरा बाबू के डालै ला ओहिमे तेल देबौ गे, पलहै ला टेन देबौ गे। आदमी सब की कतौ रास्ता पर आबि देखतै तऽ गे छो ना आदमी छाव के कहलिए कि के? चुनमुनिया तोला छ हम बहुते प्यार करै छियै, तू हमरा से प्यार करै छी ना? हम तोरा से बहुते प्यार करै छी। ए अले तोली वैदी चुनमुनिया तू हो चुनली कमाल लागै छौ, चुनमुनिया तू हल चुनली गे चुनमुनिया गे। कहलियौ ना रास्ता की पे आबे कहै ना नहीं करना। चल ना गे गे के देखते या त अपना सबके बुझा देखे वाला के कमी छै रास्ता पे आबे देखी कहीं से कहीं हम लोग एलियै नानी गाँव हाँ। आ हम घरो पर कनबो काल नहि टिकलियै, तोरा से मिले खातिर हम भागि गेलियै ने। मतलब कि अखन तऽ आबिते छी। हाँ कहलियै चल ना भुचकाल घर में, चल चल चल। भुसकार में की कर जेबही? ओ तऽ बढ़िया से खुलि के मिल सकै छी अपना सब। आइ मार्केटिंग घूमे के छै भुसकार में नै। भुचकाल में नहि, मत मार्केट जेबही हाँ। तऽ हमला छते चलबे। चल ना। गे टीका बनाई देबौ गे जान तोला खातिर, नथिया बनाई देबौ गे जान तोला खातिर, हमला चका के भलो छा, हमला से कऽ के देखी भलो छा, तकर बाद तोला कहबो। हाँ। गे जे जे कवि छे से हम तोला आनि देबो गे। गे कहली कर गे गे बाप के हम छे 2 कट्ठा जमीनो हम बेचे ला तैयार छियै। हाँ अभी तोरा प्यार करे के छौ ना, झांसा में नहीं रख हमरा, बुझली? आ तू जे अपना हाथ से हमरा गाल के छाला दै छै बड़ सुंदर लागैत रहैया है की है है की छै ई में बात कहै छियौ एगो चुमा दे ना कोई नहीं हिया तऽ एगो दे देने हे आइ हे ए बल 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 मीठ लागैत रहै तो हल चुमा छै में छै में हे ए, बाबू के जा कहै छियौ एगो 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 चुमा दे एगो चुमा दे हे हे एक जोगो छौरी के भेजले छलू लालटेन तऽ से अखन तक नहि आयल हन आ जा रहल छै देखै ला घर पर आ तो भाई जकरा हम बतियेबै गेछौली पाँच पाँच होइ छै टेन गे गेछौली गेछौली पाँच पाँच होइ छै टेन गे आ बिना तेल के जले बोला लटेन गे आ बिना तेल के जले तेल के लालटेन जलबै हे कान पकड़ के उठाए दबो रे ई ढोलवा के नाइक जा लागे जा सालवा के बुझै छी रे हे छूट गे तोरा मन लागै छौ बाबू बाबू नहीं कुछ नहीं कुछो तू हमरा सिखबै छै गे तोरा भजलियो कखै सही है में लौट आयल छ तू लऽ के जाइ छलियै हाँ हाँ तू लऽ के जाइ छै तेल तेल के लालटेन जरबै छै है ए जा के कहि देबो तोरा ढोलवा के सब ती अपना बदमाशी के गाली हम तऽ लेल टेम के हम तऽ छीछा छाप कऽ देलियै हो रे नहि सरवा गे। रे तने पाती पाती कहि देबो रे तोरा बड़ नीक लागै छलौ तोरो हमरा कर के धो दू बेले एहन बेटी के हम बेटिए रहब। एना केला बोल छा किया बोलै छै एक नंबर तू अबै के बदमाशी करै तैयारी में छै कनी एक जुग तू गेल अखन का लग गेल साल के तैयारी बाबू तैयारी लग गेल सब सरवा तोरा हम भगवान के लऽ के तोरा गिदा गिदा छोरा कोना को कमाना केने रहिए जे हमरा लगन तू नहीं है अब छोरा पकड़ा गेलै आ की हेतै नहीं हेतै से न जान सबटा कुटिया काटि लेलियै हन जाइ छै नदिया मिला कऽ आ धऽ देबै जे भैंसी एतै आ खाए लगतै का अकेले करऽ पड़ै है सब काम काज हमरा बाबू छी यौ की कहू अहाँ अपना नाइट के समझ लिअ बिना तेल के लालटेन जरबै हमरा बेटी साथे की कहलियै बिना तेल के लालटेन जरबैया बिना तेल के लालटेन जरबै है हाँ हमरा बेटी लग के के अपना अहाँ के नाइट हमर नाथी हाँ तत बदमाशी करैया से यौ झूनालाल बाबू तऽ यारो नीक बात भेलै ने जे बिना तेल के ललटेन जरा रहल कथी है बिना तेल के लालटेन जरै छै यौ हमरा सिखबै छी यौ रे की कहि रहल छियै अहाँ की बात कहि नहि रहल छी? बुझलियै हम की कहै के मतलब है रे हम सब तऽ लालटेन में तेल दऽ के जे जलबै छियै आ अहाँ के बिना तेल के जल रहल हन तऽ यारो जे खुशी के बात न भेलै बाप के हुआ खुशी के बात यौ ई की आउ खराब बात भेलै बस तेल के लालटेन जरै छै यौ हाँ जादे बुझै छै हमरा सिखबै छी यौ ए, ये, हाँ ना ना ये सब ना ना तो ना पजिए न छला से ने कही हमरा बेटी के अहाँ के बेटी के पजिए ने छै हाँ अरे सरवा कहीं के तें दुआरे झुआ बाबू हमरा खिसियाई हमरा पर सब चीज अहाँ के मन बढ़ा तें दुआरे तू एलिहन तऽ परो आँय ना ना के उपरा के सुनाबी हम्म? तोरा बीज नहीं तो हम काट देब से कह दै छी अच्छा समझा समझा रहल समझा वाह रहल छी कल हम के हम के समझ दियौ समझैया हमके रे दिवाली के समय है अपने ग्राउंड में रह के फटाका छोड़ बुझाली कि नहीं दोसर के घर दुआर में जाकर फटाका नहीं छोड़ेंगे तो आग लग जाए चार में ठीक छै नाना है ना हाँ अपना नाइट के समझा के राखू नहीं रखबै समझा के नहीं तो गोसाई के हम काट देब हम चलै छी से कहि माफी दै मांगे छी छी माफी मांगे छी अपन नाती के तरफ से जाओ जाओ अब अहाँ के ग्राउंड में फटाका नहीं छोड़त हमर नाती अपने ग्राउंड में छोड़त एहन नहि देखलू हन जा, बस जा। कान खोल के सुन ले की अतः एले हम तऽ अथी भऽ के तू रह बुझला कि नहीं हाँ। आ अपना ग्राउंड में फटाका छोड़िया अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली देखो खुशियों का त्योहार आया है ओ लगे सजना मेरा अरे अरे अरे। लगे सजना मेरा आज पगलाया है लगे सजना मेरा आहा आज पगलाया इधर तू सब पगला आ इधर तोर बेटा पगलाल हौ कथी भेलै बाबू कथी भेलै आँय झूनालाल बाबू के जाके जे बेटी के छेड़ देलकै हँ आँय ई भरला पबनी में कथी कहै छथिन झूनालाल के बेटी के छेड़ देलकै झूनालाल के बेटी के जाके छेड़ देलकै हँ आँय बाप आ रे ओ हमरा बाप। उपराग देलक हन हमरा गाली पड़लक हन सरवा बाबू बुझम त इतनी उम्र बाबू इतनी उम्र में ई सब ई सब ना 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 या दाना आँय दोबारा उधगरा त मार डंडा से हाथ तोरा पर कहने खोल छले देबौ। ना कि नानी गाँव जइहा तऽ नीक जकाँ रहिहे ना का अरे ई तू की बुझै छी प्यार मोहब्बत की बुझै छी तू अखन तोरा पढ़े लिखे के जनम उम्र के हौ ठार भेलै बेच के पमी न लेलकै रोज हन पका देबो अखन दे हाँ। बुझियो वाला लाइट न रखले है आ बदमाश फटाका के खरीद देलकै हम खरीद देलियै हन त तोरा ऐ। के कहलको फटाका किन के हम देबे टका खरीद देलियो ना अपने ग्राउंड में फोड़ी है है ना? अच्छा। दूसरा के अंगना घर नहीं जाके हो। ठीक छै। आ जखने गेला कि दऽ कम सब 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 फाड़ हे एने ओने नहीं जाइ है। नहि कते जेबै। मम्मी के हाल के दिन है तने आ दस से लाचार कन्या। हाँ बाबूजी बाबूजी ई आराम करथिन, आराम करथिन। हम सब दिवाली के तैयारी कर रहल छी, आराम दीप तऽ सजा करबै, रहल छी, करबै। तेल आर भरि रहल छी। बढ़िया जकाँ दीप के जे अथी कऽ लिअ। आराम करै जाथिन आराम करू। चिंता करै छथिन। आने बाप रे बाप, कहली पाहुन। सत्यनाम श्याम। भौजी हाँ। ताई कथी सब बनावे के प्लान में है? यौ पाहुन, हाँ। अहाँ की खेबै से बना देबै हम। अच्छा। हाँ। तनी मीठा मीठा चीज बने आब शाम में। हाँ हाँ। रे बुआ जाइ छै ओहो। तऽ देखै छी टाप फड़क के घर है चल बुझली। हम साइड में फोलबै कतौ। हाँ साइड में पर आलू तीर एने ओने उड़े न त आग लगी जेतै। ठीक। कनी अहाँ ई सब करू कर, हम आबै छी कनी बाहर से कनी। अच्छा, ठीक घुमि फिर के। बाबूजी। हाँ। चली बहिनी सबके ज्वाइंट कऽ लै छियै आ तकर बाद भलभला देबै छटा फटका के। अरे तोरी बहिनी बुलवा बुधौला हमर नाना छूतल या तऽ फोप काटि रहल या। आँय आ हम गेल छलहुँ कनि जाने मन छै भेंट कऽ लै तऽ ई हमला मैल खिया देलक हमरा बाबूके कहि के जे फलमा बेटीके पकड़ लै छलै एना कऽ लै छलै। खनिते पुलवाके हम नहि गालि झलका देलहुँ इएह फटक्का लऽ के तब फेर हमरा उनका हमरा बाप के देह में तू आग लगा दे रे, तू एक हाथ रे, एक हाथ निकाल त शादी ही ना ना तो कोई ना चले ना ना कोई की भेलै? चूना लगा देतै बाबूजी के हाथे फटाका फटैया। आग लगा दे के बाबू के। रे बाप, ई साला 3 नंबर के खतरा। ना ना कोई नहीं चले हमरा। एला तो तू भड़का देबही लोग के। कुछ नहीं, एकरा एतऽ नहीं रहे देबै। ई पूरा साफ बहस के दूर भऽ गेलै। हाँ तो ना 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 कोई नहीं चले कि अपने गलौंद में फोले ला फटका। त अपना ग्राउंड में ग्राउंड में आग लगा धोती में आग लगा देबी, घर में आग लगा देबी। हाँ, अपना बेटा के लखा जाओ ना त अपना घर द्वार सब में आग लगा जेतै। जाइ छी अपना बेटा के। जाओ जाओ जाओ। जाओ। ऐसन उत्पात बाबू, बच्चा के ले जाओ अपना बेटा के अपना दिवाली घर। नानी गाँव में मनेबै। आई बेर के दिवाली अब नानी गांव में ना चलो। ना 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 दाइ हाँ, के नहीं, नहीं, दाइ। कोनो अथी नहीं। चल चल। हाय दाइ, लऽ जाओ, लऽ जाओ अपना बेटा के। बाप रे बाप, ई तऽ हमरा जाने लऽ लेत का, जाने लऽ लेत। एहन देखलियै उत्पाती बच्चा छलै, एहन कहीं बच्चा भेलै या? एहन संजय कहीं धिया पुता भेलै हन, आइ पूरा धोती में आग लगा दीत। आइ बाल बाल बचि गेली हम, बाल बाल बचि गेली। आप कहियो पबनी त्योहार में नहीं आवे देब हम अपना घरे। देखे त पूरा देखै तऽ भगवान अपने सब सब जला देतै। देखलियै हमर उत्पाती नाती के कते जे हरामी छलै, कते खतरा छलै का। आइ बुझौ तऽ कहलियै ग्राउंड में बौआ फटाका फोड़िया, इधर आधर नहीं जइहा, आ से देखियौ तेहन फटाका फोड़लकै जे पूरा धोती में आगि लगा देलक। एना एना धिया पुता देखलियै अपने सब। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि दिवाली आ छठि आ रहलै हन, अपना अपना बाल बच्चाके बचा कऽ कहबै छुरछुरी छोड़ै ला, फटाका छोड़ै ला। ई नहि कि दोसरा घर लग जाकऽ फटाका छोड़ै आ घरमे आगि लगा दै।